स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ जेनाकि अखने हम नहेलहुँ हँ आओर जेनाकि पिछला वीडियोमे अहाँ सब देखने हेबै तऽ रंजनाके कतहु जेबाक छलनि हँ तऽ बैग सब पैकिंग भऽ गेल छलै, ओ वीडियोमे अहाँ सब देखने छलियै। लेकिन कतऽ जाइ छथिन तऽ से हम अहाँ सबके कहि रहल छी। रंजना गेलथि हँ गाम, रंजना आओर ऋषु दुनू आदमी, आओर हम नहि गेलहुँ हँ। आओर अखने हम कनी देर पहिले रंजना सब ट्रेनमे बैस रहलथि हँ तऽ रंजनाके ट्रेन जाइए बेरमे अहाँके 5:45 घण्टाके आसपासमे लेट छलै। 5:15 बजे मॉर्निंगमे अहाँ सबके पते हैत जे आनन्द विहारसँ सहरसाके लेल जे अहाँके आनन्द विहार स्पेशल ट्रेन या गरीब रथ जे भी कहियौ, ओ ट्रेन छै आनन्द विहारसँ सहरसाके लेल, ओ मॉर्निंगमे 5:15 बजे छै। तऽ लेकिन ओ अहाँके पहिलुक बेर रातिमे करीब 12 12:15 बजे रातिमे हमरा मैसेज आयल छलै I R C T C के तरफसँ जे अहाँके ट्रेन लेट अइ, अहाँके ट्रेन 8 बजे जायत। तऽ हमरा सब तऽ अहाँके मॉर्निंगमे 3:30 4 बजे निकलतियै। अगर 5:15 बजे ट्रेन छै तऽ हमसब 3:30 बजे निकलैके प्लानमे छलियै हँ। तऽ 3:30 बजेवलामे अहाँके ओला उबरके बुकिंग लैतै नहि लैतै, ओ रिस्क नहि लेबऽ चाहै छलियै। तऽ अपने बगलेमे अपने सब दिसुनका एकटा आदमी छलखिन हँ, तऽ ओ ओला उबरमे अहाँके कैब चलबै छथिन। तऽ हुनकासँ पहिले एक दिन पहिलैए, 2 दिन पहिलैए हुनकासँ कॉन्टैक्ट केलहुँ आओर हुनका कहलियै जे रातिमे हमरा 3:30 बजे जेबाक यऽ। तऽ ओ कहलखिन ठीक छै, तऽ चलब। फेर हुनकर नम्बर लऽ लेने छलियै हँ, हुनकासँ बात केने छलियै हँ, तऽ कहलियै 3:30 बजे चलि जेबै। फेर रातिमे जहन हमरा अहाँके 12 12:15 12:15 बजेके आसपासमे मैसेज एलै आर सी टी सी सँ, तऽ फेर हम हुनका कहलियै एना एना गप छै, से ट्रेन तऽ लेट छै। तऽ ओ कहलखिन यौ हम तऽ मॉर्निंगेमे, ओ मॉर्निंगेमे 3 3:30 बजे उठि कऽ ओना अपन कैब चलबै लए 5 बजे तक निकलि जाइ छथिन। फेर हम कहलियै छोड़ि दियौ, कोनो गप नहि, अहाँ रहऽ दियौ, तहन हम देखै छियै मॉर्निंगमे यदि 8:15 8:15 बजे अगर टाइम बता रहल छै 8 बजे, तऽ हम तऽ इम्हरोसँ तहन सुबह 6 बजे निकलबै, तऽ कैब तऽ ओहि टाइममे मॉर्निंगमे भेट जेतै। तऽ तहिना भेबो केलै। लेकिन फेर हमरा जहन रञ्जना सबके अहाँके 6 बजेके आसपासमे जहन कैबमे बैसा देलियै ऑनलाइन कऽ के अहाँके उबर, हँ उबरसँ केने छलियै, जहन हुनका सबके बैसा देलियनि, ओसब निकलि गेलखिन, मतलब ओसब की, मतलब हमहूँ सब निकलि गेलियै चढ़बै लए, तखन हमरा फेर मैसेज एलै जे नहि, ट्रेन आओर लेट यऽ, आब 11 बजे ट्रेन ई चलत। ताहिके बाद की करबै? तहन फेर हमरा सब स्टेशनेपर गेलियै, स्टेशनपर बैसल छलियै। 11 बजे ट्रेन हुनकर बैसा कऽ हमरा अयलहुँ। अयलाके बाद हमरा नहेलहुँ हँ आओर नहा कऽ एखन आब देख रहल छी कि जस्ट नहेबे केलहुँ। आओर गर्मी छै, पंखामे एहि दुआरे एखन नहि चलेलियै, कनि पसीनो फेसपर आबि रहल यऽ। पंखा एहि दुआरे नहि चलेलहुँ हँ किएकि पंखाके आवाज अबितै ताहि दुआरे, किएकि मोबाइलके कैमरासँ अहाँके रिकॉर्डिंग भऽ रहल छै। तऽ बाँकी जे हम अहाँके हमरा पास माइक यऽ, तऽ ओ माइक हम एखन यूज नहि कऽ रहल छी। तऽ ताहि दुआरे ओना माइक यूज करितहुँ तहन तऽ अहाँके बाहरके आवाज एहिमे नहि अबै छै। फिलहाल देख रहल छियै पीछाँमे छै किचन छै। आब लागि गेल यऽ भूख सेहो आ नीन्दो लागल यऽ, किएकि ऑलमोस्ट बुझियौ 2 रातिसँ जगले छियै, लेकिन ऑफिसके काजो करबाक छै। तऽ फिलहाल हम खाना देख रहल छियै, भूख लागि गेल यऽ, तऽ खाना देखै छी जे खानामे रञ्जना किछु ने किछु तऽ राखिकऽ गेल छथिन हमरा लए, तऽ की सब छै से देख रहल छियै। तऽ आनन्द विहारसँ जे सहरसाके लेल ट्रेन अइ, एकर सएह हाल छै। बैकके अहाँके 2-3 दिनका, पिछला 2-3 दिनका सेहो देखलियै तऽ लेटे लेट चलि रहल छै। तऽ बाँकी एखन चलैएमे जहन मतलब स्टार्टे होइमे लगभगमे 5:45 घण्टा, 5:30 6 घण्टाके अगर डिले छै, तऽ सोचियौ कतेक डिले, आओर धीरे धीरे तऽ ओ अहाँके लेटे होइत जेतै। तऽ बाँकी चलू, खानामे देखै छियै की सब रखने छथि रञ्जना हमरा लेल आओर खाना खा लै छी। फिलहाल हम भात बना लेलहुँ हँ। देख रहल छी छोटके जाहिमे चाय ताय बनबै छलियै, दूध औँटै छलखिन हँ रञ्जना, तऽ ओहिमे हम भात बनेलहुँ हँ। आ रञ्जना कनि दालि से रखने छलखिन हँ, तऽ दालिके हम गरम कऽ देलियै हँ। सङ्गे फ्रिजमे देख रहल छी आओर की सब रखने छथिन रञ्जना। फ्रिज अखने देखा दै छी। तऽ बड़ी बनेने छलखिन हँ, तऽ बड़ी सेहो हमरा लेल राखि देने छथि, कनि दही सेहो छै। आ एहिमे अहाँके धनिया पत्ता, हम कहलियै धनिया पत्ता आओर ई धातृम जकरा आँवला कहै छियै, तऽ ओ रञ्जनाके कहने छलियनि हँ बना देबै, तऽ ओ बनाकऽ हमरा लेल राखिकऽ गेलखिन हँ। आओर सङ्गे अहाँके एहिमे कनि मटर पुलाव सेहो रखने छथिन, देख रहल छियै मटर पुलाव छै। तऽ फिलहाल हम अहाँके जे एखन खानामे खानामे भात बनाइए लेलियै, दालि छै, बड़ीके सब्जी छै आ भुजिया, हम भुजिया सेहो छलै हँ कनि फ्रिजमे राखल। तऽ चलू, आब हम खाना खा लै छी। फिलहाल हमर खाना भऽ गेल हँ, दालि भात आओर बड़ीके तीमन सेहो छलै हँ, धनिया पातके चटनी आओर आलू गोभीके भुजिया सेहो छलै हँ। तऽ भोजन कऽ लेलहुँ हँ आओर आब कनि काल न्यूज देख लै छियै। टी वी देख रहल छियै छै, एखन बेडरूममे छी तऽ टी वी छै, तऽ अहाँके कनि काल न्यूज देख लै छियै। आओर सङ्गे ओहिके बाद ऑफिसके काज सेहो छै, तऽ ऑफिसके काज से शुरू कऽ दै छियै। फिलहाल बर्तन सब कनि बेसी छै, बेसी की छै, 4 5टा बर्तन छै, तऽ ओहो आब सबटा काज अपने करऽ पड़तै। रंजना चलि गेलखिन हँ तऽ रंजना 10 दिनमे आबि जेथिन, रंजना आओर ईशु। तऽ फिलहाल लेकिन ट्रेन बहुत ज्यादा लेट रहै छै। ई वला ट्रेन एक तऽ सहरसावला रूटमे अहाँके इम्हरसँ एके गो ट्रेन देने छै, ओहो 8 8 घण्टा 10 10 घण्टा, मतलब एतेक ज्यादा लेट रहै छै। तऽ आब अगिला बेरसँ ई वला ट्रेनमे लेबै नहि, दोसरवला ट्रेनमे लेबै। एहि दुआरे लऽ लेलियै लेकिन नहि यार, ई गामेमे उतरि जायब कनि लेटो। आब जेना दरभङ्गावला रहै छै तऽ ओहिमे ई दिक्कत रहै छै जे अगर लेट रहतै, ओहो सब लेट रहै छै, लेट रहतै तऽ फेर ओतऽसँ गाम जाइमे फेर दिक्कत भऽ जाइ छै अगर रातिके या शाम भऽ गेल तऽ। लेकिन ई वला ट्रेनमे ई रहै छै जे कनि लेटो रहै छै तऽ अपना गामेमे उतरि जाइ छियै, तऽ ओतऽ राति उतरू तऽ कोनो दिक्कत नहि होइ छै। ताहि चक्करमे ओहि ट्रेनमे लेलियै, लेकिन लेलियै हँ, लेकिन ट्रेने बहुत ज्यादा लेट छै। फिलहाल देखै छियै कि एखन तऽ फिलहाल 6 घण्टा लेट अहाँके खुजबे केलै हँ। पहुँचैत पहुँचैत कतेक लेट होइ छै। आ मॉर्निंगमे तऽ ओना 7 बजे उतारैके टाइम छै, तऽ आब काल्हिखना कतेक बजे उतरथिन, कतेक लेट रहतै, ओ तऽ ओना हम देखैत रहबै, बातचीत करैत रहबनि आ लाइवो एतऽसँ देखैत रहबै स्टेटस अहाँके जे ट्रेन कतेक लेट छै। तऽ फिलहाल चलू कनि काल न्यूज देख लै छी आ सङ्गे अहाँ सबके देखैयो दै छी जे कतेक ज्यादा एखन हमरा बर्तन जे छै से ज्यादा नहि भेलै हँ। बर्तन देख रहल छी अहाँ सब, बेसी नहि छै, 3 4टा बर्तन छै। तऽ आब कनि देरमे बर्तन तर्तन धोइ लेबै आओर जहन साँझमे अहाँके चाय ताय बनेबै वएह टाइममे धोइ लेबै। तऽ फिलहाल कनि देर आब न्यूज देख लै छी, सङ्गे काज शुरू कऽ दै छी। आ नींद तऽ से बेजोड़ लागल यऽ, किएकि 2 रातिसँ ओते ढङ्गसँ सुतलियै हँ नहि, तऽ कनि पैकिंग तैकिंग आओर इम्हर आम्हरके चक्करमे नहि सुतलियै हँ। तऽ रंजना गाम गेलथि हँ से वीडियोमे अहाँ सबके बताइए देलहुँ हँ। आओर रंजना किया गाम गेलखिन हँ तऽ चलू आब अगिला वीडियो बनायब तऽ ओहिमे अहाँ सबके बता देब, किएकि रंजना ऋषुए गेलखिन हँ, हम नहि गेलियै हँ। तऽ ताहि दुआरे कहि रहल छी जे ओ किया गेलखिन हँ गाम, कोनो खास काज छै की काज छै, तऽ से अगिलासँ अगिला वीडियोमे अहाँ सबके बतायब। तऽ फिलहाल अहाँ सबके वीडियो नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करियौ अगर अहाँ सब यूट्यूब पर देख रहल छी। अगर अहाँ सब देख रहल छी फेसबुक पर तऽ पेजके फॉलो कऽ लियौ आ सङ्गे वीडियोके लाइक सेहो कऽ दियौ। तऽ चलू आब अहाँ सबसँ मिलब हमसब अगिला ब्लॉगमे।